जनकपुर धामक किछु युवा अगुवा लोकनि श्री जानकी मंदिर प्रांगण में रहल व्यावसायिक तथा सरकारी संदेशमूलक सहित के होर्डिंग बोर्ड सब मंदिर प्रांगण से फाड़ि कऽ हटा देलक अछि। जानकी मंदिर के मौलिक सौंदर्यकरण बचाव एहन काज कयल गेल दावी कयल गेल रहितो किछु गतिविधि एहनो देखल गेल जे राजनीतिक प्रतिशोध के देखा रहल छल। जनकपुर धामक किछु युवा अगुवा लोकनि जनकपुर धाम स्थित प्रसिद्ध श्री जानकी मंदिर प्रांगण में रहल व्यावसायिक आ राजनीतिक प्रचारमूलक किछु होर्डिंग बोर्ड सब उखाड़ि कऽ फेक देने अछि। जानकी मंदिर के मौलिक सौंदर्य आ पहिचान बचाबऽ तथा सफाई अभियान कहैत कयल गेल ओहि काज के अगुआ मध्य के सरोज कुमार मिश्र के अनुसार देश आ विदेश के धार्मिक स्थल सब में व्यावसायिक आ राजनीतिक प्रचार प्रसार के कोनो होर्डिंग बोर्ड कतौ नहि राखल जाइत अछि, तें ई काज कयल गेल अछि। जानकी मंदिर लगायत के जते धार्मिक पर्यटकीय स्थल छै यहाँ नेपाल नहि विश्व भरि में देखियौ, पशुपतिनाथ मंदिर के उदाहरण लऽ सकै छी, कतौ अहाँके राजनीतिक प्रचार प्रसार के बोर्ड नहि लागल रहै छै, दोसर कोनो होर्डिंग बोर्ड सब नहि लागल रहै छै। अहाँ मंदिर के पहिचान झलकाबऽ चाहै छी तऽ मंदिर के वर्णन सहित के बोर्ड लगाउ, ओहिमे अपन फोटो धरऽ के कोन आवश्यकता। जानकी मंदिर के प्रांगण में लगाओल गेल ओहन होर्डिंग बोर्ड सबसँ मंदिर के सौंदर्यता आ मौलिक पहिचान नष्ट भऽ रहल हुनका सबके कहब अछि। मुदा ओ बोर्ड सब हटेबाक क्रम में किछु पृथक आ राजनीतिक दृश्य सेहो देखल गेल अछि। कृपया ई दृश्य ध्यान दऽ कऽ देखल जाय। किछु युवा सब मंदिर प्रांगण में लगाओल गेल मुख्यमंत्री लालबाबू राउत सहित के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान के संदेशमूलक प्रचार सामग्री हटाओल गेल मात्र नहि भऽ कऽ मुख्यमंत्री के तस्वीर होर्डिंग बोर्ड में से उतारल गेल मुख्यमंत्री के तस्वीर में जूता लात से मारि रहल आ किछु अपशब्द समेत प्रयोग कऽ रहल दृश्य अपन टेलीविजन लग सुरक्षित अछि। युवा सबके अभियान नीक छल से स्थानीय वासी सबके कहब अछि, मुदा ओहि दृश्य से ई अभियान के शंकास्पद बना देने अछि। हिंदू सभक आस्था के केंद्र जानकी मंदिर के प्रांगण में लगाओल गेल ओहन व्यावसायिक आ राजनीतिक प्रचारमूलक होर्डिंग बोर्ड सब हटेला पर मंदिर के मौलिकता आ आकर्षण बढ़त रहल रहितो सफाई के क्रम में भेल किछु गलत गतिविधि सँ अभियान के राजनीतिक आ नियोजित स्वार्थ के पुष्टि तऽ नहि कऽ रहल अछि से शंका प्रदेश 2 के सत्तारूढ़ दल जसपा कयलक अछि। प्रदेश सरकार के नेतृत्व कर रहल जनता समाजवादी पार्टी के धनुषा अध्यक्ष पशुपति यादव जानकी मंदिर में भेल उच्छृंखल गतिविधि प्रति अपना सबके गंभीर ध्यान आकर्षण भेल कहैत एहन काम सब बंद कर चेतावनी देलनि अछि। मुख्यमंत्री स्वच्छता अभियान और बेटी पढ़ाओ बेटी बचाओ के जो होर्डिंग बोर्ड से लागल, निश्चित रूप से एक जनता के जन जागरण और चेतना के खातिर जैसे ओहिठाम होर्डिंग बोर्ड लगायल गेल रहे और एक साफ सफाई के नाम पर किछु जैसे युवा सब द्वारा एहिके जैसे फाड़ चीर कऽ कऽ एहिके जैसे जाहि तरीकासँ जे गतिविधि देखल छै, किछु देखल सुनलियै जे तरीकासँ भेलैए, ई निश्चित रूपसँ जनता समाजवादी पार्टी नेपाल एकरा धनुषा एकरा घोर भर्त्सना करै छै। एहि प्रकारके उच्छृंखल गतिविधि केकरो खातिर ई नीक नहि छै और हम हुनका सबके ई कहऽ चाहै छियै कि मुख्यमंत्री लालबाबू राउत एकटा व्यक्ति नहि, ओ संस्था छै और संस्थाके सबकोइके सम्मान करनाइ ई सबकोइके दायित्व छै। संघीयताके लोकतंत्रके रक्षा करैके लागि, संघीयताके संरक्षण करैके लागि ई संस्थाके जोगेनाइ सबके दायित्व छै। लेकिन नियतवश किछु व्यक्ति नियतवश एहि प्रकारके गतिविधि कऽ रहल छै तऽ एहिके हमसब जे छै कानूनी उपचार हमसब खोजबै। जँ अगर नियतवश अगर कऽ रहल छै तऽ एकरा खातिर कानूनी राज्य छै, एहिमे कानून छै। मंदिर के मौलिकता, सफाई आ सौंदर्यकरण प्रदेश सरकार के समेत एकदमे प्राथमिकता के विषय रहला सँ ओहि संबंधित संपूर्ण काज सबके अपना सब स्वागत करबाक बतबैत हो शनि दिन भोर में भेल किछु गतिविधि पूर्ण रूप सँ नियोजित आ राजनीतिक प्रतिशोधात्मक भेला सँ फेर सँ एहन काज सब दोहराओल गेल तऽ राजनीति के रूप में जवाब देबाक आ प्रतिकार करबाक हुनक चेतावनी अछि। जसपा के विद्यार्थी संगठन समाजवादी विद्यार्थी यूनियन के प्रदेश 2 उपाध्यक्ष विकास यादव समेत शनि दिन भोर में भेल काज में सहभागी सब कोन दल के युवा आ केकर आदमी अछि से जनकपुर धामवासी के सब बात जानकारी रहल कहैत एहन काज सामाजिक से बेसी विशुद्ध रूप से राजनीतिक काज भेल दावी ओ सब कऽ रहल छथि। जानकी मंदिर सनक धार्मिक आ सार्वजनिक महत्व के स्थल सब में कोनो काज केला पर सब संगे परामर्श आ आवश्यक गहन रूपसँ छलफल भेनाइ आवश्यक रहल समेत हुनका सबके तर्क अछि। अपन टेलिभिजन ब्यूरो, जनकपुर धाम।